हम प्रात प्रात केकर मुँह देख कऽ उठलहुँ, केकर दर्शन भऽ गेल जे आइ हमर शगुन नहि बनल, अब शगुने संग आबि रहल यऽ। अरे फूकन धामी आइ 10 कोसमे छै नामी, फिर भी आइ कोइ नहि आबि रहल यऽ। खैर देखै छी, देखै छी अबैए कि नहि, कहीं माँ भगवतीके कृपा। चल ना माथा पर कन्नू आ ले ने, कुछो के होश नहीं छौ तोरा। ले बैठ बाबा को गोड़ लगै छौ। हाँ जीवित रह। गोड़ लगा ओकरो। जीवित रह, जीवित रह आ जीवन भर परेशान रह। अच्छा अच्छा, की होइ छ एकरा? बाबा गो, एकरा 6 महीना बियाहे कयल भेलै बुझली। आ बौआ हमर बेटा विदेश चलि गेलै। अच्छा। विदेश। हाँ। आ ई कखनो उल्टी पुल्टी करैत रहै छै, खेबे नहि करै छै, बिछौन पर सुतल रहै छै, नहि कोनो काम टहल करै छै। हाँ हाँ। खेबो नहि करै छै। अच्छा अच्छा, ठीक छै। हरदम देह हाथ झूलैत रहै छै। अच्छा। बड़का टेंशन भए गेल। हाँ, ओ तऽ जानि के टेंशन होइ छै, ई सबके टेंशन होइ छै। अच्छा हम देखै छी, लबै छी हम सब सामान सब। आबि गेला ने तू, जगह पर आबि गेला। फूकन धामी जकरा केकरो भी फूकि देलकै, दुख दूर दूर से दुख से मुक्त भऽ गेलै। जानै छलियै बाबा जे फूकन धामी छै ने बाबा। हाँ। ओ एहि 10 गाम में लोक के ठीक करै छै। हाँ। महिला सब कहलकै नेना जाइ ओकरो ल पुतोहु के अरे लग कनिया झाड़ छौ। फूक कोठिया गोहर ई झटक फटक जे भी छै ने। हाँ। सबके हम ठीक कऽ दै छियै। हमरा के हाँ हाँ, से ना ना, केना एहि की बात छै बाबा से एहि बुझैत बात नहि के कनी। टेंशन नहि। आबि गेला जगह पर, नीक जगह पर आबि गेला। जय भगवान, एकटा भेज गेल। हम तऽ निराश भऽ गेल छलियै। अस्थिर रह ने कनिया। आ बाजो ने, कुछो ने बाजै छै। ई की बजतै, अपना मत में छै ई जे बजतै। एकरा तऽ घेर लेने है। हरदम बाबा सुतले रहै छै। हाँ, खाना पीना सब हाँ। बारि देलकै, छोड़ि देलकै। बुझि गेलियै, बुझि गेलियै, एकरा घेर लेने छै, ओहो ओकरा घेर लेने छै। हाँ एकरा ठीक कऽ देबै हम, एहि बात ठीक के भए टेंशन छै ने बाबा गो। हाँ, बहुत हाँ। टेंशन। एक तऽ बेटा चलि गेल विदेश। अच्छा की पुतोहु केना छै? कहना हाँ। भए गेलै लव धव कनिया। अच्छा, ओहि बात के टेंशन दिन नहि। राति टेंशन मे रहै हाँ। छी। पूजा पाठ करऽ दे, तकर बादमे एकर चेक करै छियौ, एकर चेकअप करबै पहिले, है ना, हर भी तरह से। हाँ जय भगवान, जय माँ भगवती, जय आदि शक्ति मैहर गढ़वाली, हे लट्टा वाली चोटा वाली, सारा संसार के रखे वाली। अच्छा कहाँ दिया हाथ देख। पानो छौ। हाँ हाँ, आ चढ़बै लए किछो किछो गो, पाइ दिमाग पाइ लब नहि छ ने। दिमाग होल भए गेल यऽ बाबा टेंशन से, की करबो किछो नहीं, ने नहीं, फूरे छौ ऐसन- घर में। अरे राजा जोगी पेखना खाली हाथ न देखना। चढ़बै के लेल हम मंगै छियौ, हम नहि ने मंगै छियौ। आखन नहि छै तऽ दऽ देबही ने? दए देबै बाबा। हाँ। 5 टका बेसी लगा कऽ हम दए हाँ देबै। हाँ हाँ। हर अरे बार एकटा निकलि जतेक गेल। भगत सब अबै है ने, हाँ। जते अबै है तऽ 5000 से कम नहि रखै है। आ तोरा जा हाथ तो से रखिए, कहाँ हाथ देखिए। देखऽ दह ने हाथ। आ अच्छा अच्छा, केना छै ओ? छै किछु गड़बड़ छै। तोहरे भरोसे मैया हम मोहि लगेलियै गे। मैया गे मोहि लगलियै गे मैया गे हैया ना सहाय भगतिया कुछो न बूझो गे मैया गे होइया न सहाय दुलरुआ कुछो न बूझोगे तोहरे भरोसे मैया गे मोहि लगलियै गे मैया हमर मोह लगलियै गे मैया गे होयौ न दुलरुआ पर सहाय अदुलरुआ कुछो न बूझोगे। गो सोझ भए कऽ बैठ ये ले। हो। महाराज अरे अरे बाबू अरे महाराज आ, समार करो महाराज। ए लम्बी आता ओ घुसका करी हम्म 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 फूल पर ले ले जे। हाँ हाँ हम्म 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 जय माँ काली कलकत्ते वाली तेरा वचन न जाए खाली। केलहा करसन माँ बेचल पासल जे कुछ हो सबके समतिया द्वाय माता जय द्वाय माता भव द्वाय माता। ओए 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 एगो बाबा ओए किया दाँत काटै छी आय कोन जीता छी भगता देखी आय। दाँत काटि लेलका। हाँ दैया तो फाड़िए देलक। ए भगत ए ओना दाँत होतै। काटि कऽ कौठी गै जा अगर ठीक नहीं करबै तऽ केना हेतै? हम्म दाँतैये काटि लेलकै। अगर तू की बुझली पंथ लबने रहिए हैं कसगर पंथ रहे एकरा जड़ि से खींचे के लेल प्रयास केलिए आ तू तोरा बीचे में दाँत टोकि कटो देलही। दाँत कटो पंच छ। अरे दस कटा पंथ नहीं छै हैं के एहन में दस दाँत कट- काटि लेलकै हमरा की भगवान हमरा लिखल छै कपाल। ए, तू हमरा एकदम से गड़बड़ा देली कते हम सरिया के पंथ लाबने रहिए हैं तू नहीं बिगाड़ देली। बुझना रहिए बाबा हम ए! जान गेलिए ए! दाँत काटै छी। ए ई गेलो पूब खेलको खूब एकरा पेट में भागलो पिल्ली तू एकरा दवाई में केली ढीली ताहि दुआरे एकरा सबटा जरिया के एकरा ढोरी लग में चलि गेल छौ सबटा सबटा जरिया के ढोरी ढोरिए लग में चलि गेल छौ हाँ। एकरा ढोरी लग में दाँत काटे पर तब निकलते तब एकरा ई इलाज एकर बहुत ठीक से हेतै। तब ठीक है हाँ। एगो देख दे बाबा जैसे ठीक है छै एगो हम हाँ। तऽ ऐठ खाइ छौ झूठ बाजै छौ कुछो न जानै छौ बुझै छौ। तू तऽ सब काम के नाश कर देला न तऽ एके बेर में नहीं ओकरा- बुझना रहिए एके बेर में ओकरा चोहट नहीं चली अतिए हैं तू गड़बड़ा न देली तू हमरा हैं फिर हमरा तो परेशानी हमें पड़ी। हम्म। आ सड़िया के पकड़ने रही है आ आ ए भेलै एगो देखी तो नुओ भांग देलकै तो ओए ए तू साफ खत्म कर देलक अखनी भरखर एकदम आधे छिधे ढोरी में बैठे पूरा बैठबे के प्रयास करिए ता तू हमरा एकदम से गड़बड़ा देली तू नहि, तू हम बार बार तू धोखा दे छ कहले तू कनिया के बार बार डर तू भए धोखा गेल, दे छ हमरा डर भए गेलै ले बाबा माफ कए दे हमरा ए बाबू, डर भए गेलै। ए, तू बार बार धोखा दे छी तू बार बार धोखा दे छी तोहर तोहर काम सफल नहीं होवला छौ। नहि गो बाबा गो हम नहि बुझै छियै गो गलती भए गेलै हमरा डर भए गेलै कहलियै कि भूर कए देतै एक तऽ डोरीमे भूरे जाउ आओर भूर कए देतै। ए सेवा हँ बाबा ए सेवा हँ बाबा तू हमरा आना समझ रहल छी? ए हमर नाम सुनै छै फुकन धामी का? हाँ सुनने छलियै हाँ हम एलियै सब चीज आ तू हमरा बार बार धोखा दै छी सेवक हमरा तोहर डर काम नहि भेल। बनतौ डर भए हे गेल एकटा बाबा। बात कह हमरा एकटा बात और नजर आबि रहल छौ हाँ ई कनिया के बियाह केला क्या दिन भए रहल छौ तोहर पुतोह छियौ ने छबे महीना भेलै गो छबे महीना भए गेलौ हाँ आ बेटा चलि गेलै विदेश बेटा के विदेश पठा देलियै गो हाँ। बियाह से पहिने ओकर वीसा झड़ि गेलै बाबा लगा देने रहै ने हाँ आब की पासपोर्ट करबै? लगा देने रहो हाँ पासपोर्ट तखन लागि तू गेल रहै। विवाह के विवाह शादी के बातचीत नहीं केने रही हाँ आ विवाह केलही आ पासपोर्ट वीसा झड़ि गेलो हाँ बाबा हाँ हाँ। बाबा हे सेटा मिला के 2 लाख टका कर्जा उठा के लगा देने रहिए ने तब हाँ। बौआ के पठा देलिए ने तऽ लब दब पुतोह रहे नहीं पठाबती ई गलती केलही ने तू हे दुनिया में सबसे बढ़ के पैसे छै हैं एकरा जकरा झो अबै छौ झो अबै के कारण तू बुझै छी एकरा हम सब चीज देखै छौ ठीके छौ बुझली ने हाँ। एकरा झो आबै के मेन कारण ई छौ हाँ तोरा कम से कम विवाह शादी भेला के बाद में बाद में बेटा का कम से कम तो एको बरस डेढ़ो बरस तू एकरा घर में रह जेती एकटा दूटा बाल गोपाल भेला के बाद में तू पठेती बाबा कर्जा भए गेल रहे 2 लाख हे टका कर्जा भऽ फँसि गेलै गेल रहे गो। हे सेवक कर्जा भऽ गेलै तकर की मतलब हे वीसा केकरो आयल तू रहे। हत्या कऽ देबी तू हैं ई बात भऽ सकै छै ई बात तू निमन केलही नहीं बाबा बात तऽ तू सहिए हाँ। कहली बाबा आब तोरा तऽ बुझे ने पड़तौ। ऋण कर्जा उठेने रहिए बाबा ओकर ब्याज लगैत रहे कहलिए चलि जेतै ने तऽ ठीके रहतै तब 2 सालमे छुट्टियोमे चलि एतै हम किया ने गेलियै एना भए जेतै गो। हाँ ले हम तोरा सुधारि दै छियौ सुधारि दे बाबा आगू हाँ। लगै छौ कोनो हाँ। हालत सुधार ठीक छै लेकिन हमरा सुधारला से नहि सुधरतौ अधूरे रहतौ तू बेर बेर तू हमरा जते भी बात में से दू बेर तोरा हम अथी केलियै सरिया सरिया के बात के पंच लेबलियै ओहि पंच के तू अधूरा कऽ देलही तू पहिले डरि जाइ छी नहि डरऽके चाही हमरा लगमे जे आबै छै हम एने ओने धाइम छियै हम हर भी चीज करै छियै कोकिया गुहरो करै छियै लेकिन कोकिया गुहर करे वाला की नहि है एकरा तऽ सोझे गुहर छै एकरा करा घरवला के साथ कम से कम डेढ़ो दू बरस रह जेती एक दूटा बाल गोपाल हेती चलि जेती हे सेवक हे सेवक हाँ बाबा कहल एहि बेर धोखा नहि करिहे एहि बेर जे धोखा करबी तऽ हम तोरा नहि बचा सकबो नहीं करबो बाबा हाँ। धोखा ले डरे तू एकरा तू अपना जान पर लगा सुता एकरा हाँ सुतेबा हाँ सुता अपना कर ले आबो एकरा पेट में कर अगर ढोरी में कर करबो ई ठीक भाई बढ़िया आराम से हाँ आराम से ए सेवक हाँ बाबा ए सेवक नहीं भेलो ठीक से केना अरे एकरा कर ठीक से सुता ना छितंग सुता ना एना कर हाँ एना कर सुते हाँ हाँ भेलै ने तब ना हाँ हाँ, तब ना भेलै ढोरी में बाबा। दाँत काटबै ले हाँ ले सेवक ले ले तू तू अपन माता पिता के नाम सुमरैत रह हाँ सुनै छी। हाँ आगना कनिया ठीक से रख जय हे जगतारनी मैया जस लगाबिए हे माँ जस लगाबिए जस लगाबिए माता कथी लोग बेटा के हाँ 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 ए क्या के पैसा पे पड़ले आप जे करे छियो से बात पर ठीक रही है बरकरार रही है तू हमेशा हाँ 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 एगो बाप आ आ उठा काटि ले उठा उठा एकरा उठा कनिया उठ अरे नीक से बैठ आ हमरा डरो आ। भए गेल कनि पूछिए आब एखन मन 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 आसान लगै छै कि नहि लगै छै कनिया मन ठीक लगै छै ने आ कनि मनि होश एलै कि नहि एलै हँ एलै आ। होश बाबा ले ले पूजामे सकै एकटा एकटा कोनो मे सकै छै बाबा उठबै ई ने। पाँचटा पंडार अपन ओना नहि खाओ बढ़िआँ से माता पिता के सुमेर बोल के ले खाओ के बढ़िआँ से सुगर के एकटा कोनो उठा बढ़िआँ से बैठ कऽ हँ हँ एहिमे से कोनो उठाबऽ हम उठा अपना के मनमे- बाबा हाथ के धर हम्म। ले तोर मान तोहर मनोकामना पूरा भऽ जेतौ आइ। जाइते ने बाबा भऽ जेतौ। जाइ छियौ बाबा। एकदम भऽ गेलौ जो। तोहर जे दान दक्षिणा रहलो ने बाबा, एक हफ्ता के बाद हम लए के अयबो। हाँ। ए सेवक। हाँ बाबा। ए सेवक, दक्षिणा लए के अभी ने जहिया। हाँ बाबा गो। हाँ, तहिया तोरा जंतर बना के देबो, तोरो देबो एकरो देबो, जंतर धारण करे पड़तो। हेतै बाबा, हम तोहर एको दक्षिणा ने लगाइए के देबो बाबा, 5 टका बेसिए के हम लए के अयबो। 5 टका बेसी नहीं, तोरा जे मन हेतौ से बेसी दिहे, लेकिन 5000 से कम नहीं करिहे, न तो फेर हमर महारानी जी रुसि जेतै।